देखियो दीदी अहाँ के कते दूरा से बजा के ले लिए कैला कहलियो कथी जम्मे गोरा गोदना गोदबी आ हमरा कोनो धन दौलत कमी है एगो जे कहे कहे भैंस के जे बिक्री करबै त 80-85 हजार रुपया हो। ये दैया गे दैया तू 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 गोदना गोदेबो। हां त की भ जेतै मर्द पुरुख में फरक कत है दीदी। मर्दो खाय है भात रोटी आ मौगियो खाय है भात रोटी कोनो भूसा गाय माल जकाँ त नहीं खाय। ये दैया गे हमरा त बुझेलै है कि तू अपना घरवाली के गोदना गोदबी। दूरो सौतिन के कथी गोदतै हमरा गोद दिना है नाच में जाय छियै ना त नहीं निमन सब के देखै छियै गर्दन में मुरी में बड़ चिकन त हम कहले हमहु बाजी गोदा गेल। त तू अपने गोदना गोदेबो। हां एई पर हमरा घरवाली के नाम लिख दिया आ एई पता लभर के नाम लभर के नाम भ लभर के नाम। हां कथी नाम छ लभर? हमरा लभर के हां गज्जू। गज्जू ग नाच के कंपनी नहीं है हे हलहर नाच में जे जाय छियै। हां ओइ में का कंपनी है ओकरा सब प्रेम बुझलियै ओकरे सब प्रेम करै छियै। हे भगवान त तूहे गोदना गोदेबू। जा त की भ गेलै देह शुद्ध होतै देवता के पूजा करै छियै त पैठ होतै। हां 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 एइ में हमरा पहिले लभर के नाम लिख दे। अच्छा अच्छा लिख दै छी। कथी भेल तोरा लभर के नाम बता। नाम है गज्जू लेकिन लोग कहै पिंगल काका पिंगल काका। ए पिंगल काका करे चिन्है छियै? त पिंगल काका से तू लव करै छौ? दुर्जो नाम है ओकर घरवाली ओकरा पिंगल काका कहै है। हां धियो पुता सब पिंगल काका कहै त हम त लभर भेलियै। त हमरा त बुझालै है कि कोनो लड़की है। दूर लड़की से हमरा नहीं पसंद पड़ै सौतिन के जते दिन राखू नहीं ते सब बेसी लोल रंगे रंग ली सबटा हमर सिंगार पेटार खा जाय। ए त मतलब लड़के से प्यार केने छ? गे दैया गे दैया। अच्छा अच्छा ठीक है दुखाएब नहीं दीदी। अच्छा पिंगल काका। हां पिंगला काको लिख दिया? नहीं काका ने सीधा पिंगला लिख दी। पिंगला। हां अरे कहाँ गेल के भेला बाला मा तू पिंगला ओते जोर जोर से गोदतै। हे रुके ना देखा देखा परम छट भ गेल गए के माय के रुको ना गोदू ना। हे पिंगला सिपहिया रे जा माय के रे जा ना गोदना गोदबै ना जाता जे त भोइ के रहल छै त आब कते भोकत। हे भगवान अच्छा से बैठा ना तब ना होतै त गोदना गोदेब लभर के नाम लिखैब ओ लभर छकबैब त होतै। आ गोदू छोड़बै नहीं हे लभर महाराज हे दिल में बैठ प्रेम होतै ना। हां हां एकदम होतै। अच्छा त गोदना गोदबिते लभर भए गेल पिसना रे। हे भगवान तनी कन धैर्य धारा ना कनी जा तो गोदना गोदे भाई ना कनबो त होतै। हम नै जानै छलियै एते दुखाइ। ई दुखाइ ना छै प्रेम छै प्रेम। प्रेम कतौ एते गहरा भेलैया जे घाव क देतै। आ तू कनी हइते क बैठा ना। अच्छा ठीक है जे माय के बुझाइ देहे में घुस जतै। कैला घुसबै अहाँ गोदू ना दुखाइ रे जा ना गोदना कथी है ओत हम खेत में अकेले रौदा में तामै छी हम कहै छी ओतै आब ओतै तब ओतै तब ओतै आ ई गप्पा लड़ै ने गप्पा लड़ै ने बैसल है कि त आय एगो गोदरा गोदरिया तकर दरा दा दोसर लात लका मार ए भई खौ की भैया गाही कथी ला शरम नहीं आ। गोदना गोदै छी अहाँ? गोदना वाली है। गोदना वाली त अहाँ गोदना गोदबै छियै? हां दिमाग के जगह पर है कि नहीं है कि पागल भ गेलै बाप जहन आय हमरा त देख के लेलकै है रोड पर। हम गोदलिए त पागल भेलिए दुनिया समाज गोदबै त कथी मरद छी या दिमाग में भूसा भरल या आदमी बरद रहे या बरद रहे काम त सब बराबरे को हमरा देख के लेलकै है। अहाँ नहीं कहली एकरा कि मरद नहीं गोदबी है? हम कहली त हमरा कहे एकटा में हमर घरवाली के नाम है बड़ा ना प्यार करै छौ तोरा से। हां हां कहलिए आई आई हाथ पर नो आई पर लिखब आई पर नो आई पर नो है देखो देखो केना करै है ओ केना कर दे दीदी लभर के नाम देख ले। कथी ककर नाम? आई हमर लभर छै ना। नहीं उ नाच में लिख दे लागी त लिख दे ककर नाम लिखल के तोरे पिंगला काका है क्या my क्या रे चरवा रे ठुटड़ या my या गए आय या कोना घोड़ा घोड़ी का मांस खैने छ ओना का मारते गए दीदी अहूँ लेकिन बड़ झगड़ लगौनी छी कैला कहि देलियै एकरा अही हाथ में पहिले ओकर नाम लिख दियौ एकर नाम लिखो छोड़ ना गई देखी त केना करै ले ले पहिले ले देखना त ले ले एकर नाम लिख दियौ क्या my क्या पिंगला लिखने है केना लिखते पहिले पहिले लवर के नाम तब हमर नाम आय देखी पहिले बमा हाथ में करबै लोक के पंछुआ त बमे हाथ से करबै ना त ओइ ने पहिले लिख देलिया कैला कैला आय केना समझी बुढ़वा तो यस के लड़ाबै है अशुद्ध हाथ में ओकर नाम लिख के हां से तो हम नहीं सुनै छी देखी त गई हम नहीं सुनै छी के हरे भई खाउ की भैया डाही पूरा चुरकी के हमरा उखाड़ देलक देखी त केना भैया डाही करे है एको रति झोटा के ने हमरा निमन रह दैया सब दिन से का दीदी अही एकटा बात कहू बेटी बेटी चाटी पुतो चाटी सब ई गोदरा गोदबै है त शुद्ध होय है ना पैठ होय है आ मरद मानुख जे त गोदबै है त उ सब मतार बाप मरे है त मुख पते दिए सब ना है दिए सकेला से बुझलो त ई चढ़वा के हम सब छबै छियै आ ये अही कहू त दीदी जेठ बेटा ने दी है हैं भगवान भैया है जेठ त भैया देते तोरा ना सबके झगड़ा में तूहे सब रहा हम एना ना करू सुन हमरा गोद सुनू ना हम पहिले हमरा गोद सुनू ना हम बहुत दिन से इंतजार गे करै छी गे सुन एहिठाम तो नहीं लिखा हमरा तो अपन नाम लिखा दे फूलो देवी हम लिख लै छी अहाँके नाम अहाँके नाम है कोरी फुट्टा लिखू देखी त लिखू कोरी फुट्टा के नाम लिखू गे तू ठोप दिया ले बड़ दुखा नहीं है हम कुछो कर अच्छा ले तो ही लिख याल दियो लड्डू अकर नाम लड्डू है ना कौन दूर खाए पिया वाला नाम रख लेने है ओना ने बात नीक नाम नहीं रखते लड्डू ये दी लड्डू अहाँ सब पहिले डिसाइड करू हम अहाँ सब पहिले सोचू कि केकरा दीदी, करू। हम- एकरा गोद दियो लड्डुआ हमरा गोद दियो फूल हाँ फूलो हां सोहर के जब लड्डुआ। मोरा कर लड्डुआ लड्डू लाडू लड्डू लाडू लड्डू हम गीत गायब दो हाँ हां गीत गायब दो हाँ। हां ले हाँ ओकरो काम अही करू ना गाबऽ दहो गाबऽ दहो गोदना वाला गीत हमरा थोड़बे अबै हम बियाह दान के गीत गाबि दै छियै मन लगतौ हाँ गाबो ना गाबो ना लगा हैं ये लाई सुबह के लागनामा सुबे हो सुबे फूलो के गो दुखाई हो ना ये गीत गीत पर ध्यान दे गीत पर ध्यान दे ये ना कह फूल के मौसी सुबे फूल के मौसा सुबे हे कनिया, हे रुको ना। रसवा गई सब चीज कहे का पूरा चोर के उखाड़ दे छै बाप रे अहाँ सब गोदना नहीं गोदायब हम जाइ छी नहीं नहीं यहाँ ओकरा गोदी हमरा बड़ पीट त वहाँ चलि जेबै तऽ ओहि साइड से गोद छै या गे माई नाना दी भूललै काठा बे गे बियाह के गीत कहीं लोग केलकै त जकरा जी होतै सेहे करतै ना डीजे वाला गाना डीजे वाला दैया सब हमरा गोदनो ने गोदे दै छै ई सब त यहाँ गोदू ना के गोदा के ढंग है है कहाँ गेल किए भेल बलमा सिपहिया रे जान बड़ा तो तोरो लडुआ से कही लडुए लिखै छियै ना ओहि दुआरे प्रेम बारे जान दीदी भाग गेलै यल मात्र लिखबै बेसी नहि लिखबै हमरा दुखाइ या दैया असाबा संग देखी त गए कि हम कथी छी गए आय सूप के भाटा जका बना देने हवे वो नहीं त वो ने नहीं रो दूर दूर ससुर दूर दूर आय हम चक्कर में वो सटा छी त वो धक रो सटा छी वो धक लियो वह लायक के छियै हैं लगी ये हमरा ये करना गोद दियो नहीं ये हम ये। ना तको गोदो हम दै छी सुनू ना ओकरा गोद देलियै हमरा गोद दू ना खाब हम नहीं तको हम गोदबे कहलियै ना अब गोद हम नहीं ककरो गोद ये या गोदना वाली दी दे हे तो छोड़ ना अपने गोदा ले ले हमरा दे हर पटोबै कैला गोदेबै छोड़ दू ना ये तो फूल लिख देबै आ भ छोड़ दू ना दोसर दिन गोदा ले एकर तोरा हम भाई के खरबो भैया खौ की कही के अपने गोदा ले ले हमरा बेर के मिर्गी चढ़ गेल हमरा दिमाग ने खराब कर के रख देले तू सब झगड़ा कर हम जाइ छी या दीदी या गोदना गोद दियौ ना हम ना गोदबो तोरा सब देखी त केना भागल जाए ये हम ना गोदबो आया कहाँ हम ये गोद ना ना हो तो हमरा से ओ मौगी के गोद दे हम ना तोरा सबके गोद ना झौगा हम देब ना हम ना हम ना देखी ता या नाम लिख दियौ ना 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 हमरा से ना होई केना कर ये हमरा से न होई या हम ना गोदब या अपन सुइया हमरा कदर से ना छुइला होतै ना होतै या कदर छुइला हम अपने गोद लै छी या गोर पकड़ै छी दीदी है या कनिका गोद हमरा से ना होतै देखी ता केना ये दीदी ये हम ना गोद ये हमर घर वाली अहाँ के के हो जा। जे ओकरा अहाँ गोद देलियै हम ना हमरा बेर में मुंह फुला के बजै छी ना हम गोदब हैं? जा यार जेकरा से मन होगा तकरा से आ देखी ना नहीं गोते तऽ हमरे बाहर के हम अखन हकमा देबै हम। हाँ यार सुनै नहि छियै ये